जय मिथिला। ई मऊबेहट हाई स्कूल के प्रांगण में एखन छी और ई प्रांगण के दृश्य देख सके छी जे कते सुंदर ई ग्राउंड है और एकर ठीक सामने में जे देख रहल छिए ई नव भवन जे बनल हन 2017 में जे प्रयास कयल गेल छल आओर 2023 मे ई बनिके जे छै से पूरा भेल आओर लगातार एकर व्यवस्थामे बदलावके लेल आवाज बुलन्द करैत रहलियै आओर एहिमे बहुत सारा बदलाव देखैके लेल भेटलै। आओर ई पुरान भवन अइ आ सामनेमे हेलीपैड अइ जे बनायल गेल छलै मात्र हेलीपैड कहि कऽ, जाहिमे एतऽ उतरल जाय, जाहिसँ हेलीकॉप्टर एतऽ उतरै, मुख्यमंत्री जी सबके हेलीकॉप्टर उतरै एहि क्षेत्रमे, कमसँ कम आबथिन देखथिन जन समस्याके। मुदा हाई इसकुलके भवनके अभावके कारण ओहि परका जे छै से अहाँके ओहि साइडमे भवन बना कऽ एकरा हेलीपैडके मतलब एकर व्यवस्था खतम कऽ देल गेलै हँ। अगर चाहतै तऽ एखनो जे छै से एतऽ हेलीकॉप्टर उतरि सकै छै मुख्यमंत्री जीके, आ किएकि चुनावी भाषण होइ छै जहन तहन जे छै से एतऽ सामने जे देख रहल छियै मैदान, एतऽ नितिन गडकरी जीके हेलीकॉप्टर उतरै छै आओर एतऽ आबिके गन्नाके गप कऽ कऽ एथेनॉलके गप कऽ कऽ चलि जाइ छथिन। लेकिन बन्द पड़ल चीनी मिल जे सकरी लोहट बन्द पड़ल छै वर्षोंसँ, तकरा चालू करैके लेल कोनो प्रयास या कोनो तरहक बात एहि मंचसँ नहि केलखिन, एहि जगहसँ नहि केलखिन। आओर ई हाई इसकुलके जे छै से अहाँके मैदानके बगलमे ई मंच अइ आओर अगर देख सकै छियै तऽ बहुत सुन्दर व्यवस्था छै। एहिठुमा जे छै से अहाँके छोटका ऑफिस टाइपमे बनायल गेलै, एहिमे खेलकूदके सामान सब जे छै से राखि सकै छियै, बच्चा सब एतऽ खेल सकै छै। ई व्यवस्था एतऽ कयल जा सकै छै, लेकिन एतुका प्रतिनिधिके उदासीनताके कारण कोनो भी व्यवस्था एतऽ नहि भऽ पेलैया। एहि व्यवस्थामे बदलाव आखिर कहिया एतै? गन्दगी ई ओ मने कोनो भी चीज अहाँ देख सकै छियै जे एहि चीजमे बदलाव आखिर केना एतै। सभटा बदलाव जे छै से करऽ पड़तै, एतुका लोकके करऽ पड़तै, जे एतऽ रहै छै ओकरा करऽ पड़तै। कखनो ने कखनो अहाँके बदलाव करैए पड़त। तऽ ओ बदलाव अहाँ जहिया करबै तहिया हैत, आओर जतेक बेसी बदलाव हैत, जतेक बेसी आधुनिकीकरण हेतै, ओतेक बेसी एहिठुमका लोकके लेल सेहो फायदा रहतै। एहिठुमका लोकके सब तरहे जे छै से आर्थिको स्तरसँ फायदा हेतै। एकर व्यवस्थामे बदलाव करऽके छै। आओर सामने जे देख रहल छियै हाई इसकुलके ई चार दीवारीकरण जे कते जर्जर हालातमे छै, नव भवन बनि सकै छै तऽ नव चार दीवारीकरण सेहो भऽ सकै छै। एहि चीजके लेल लगातार प्रयास कऽ रहल छियै। मिथिलावादी party, M S U, Mithila student union लगातार एहि चीजके आवाज बुलन्द करैत एलैए, मुदा एखन धरि एहि चीजपर कोनो भी काज नहि कयल जाइ छै। विषय छै जे एतुक्का जते भी जनप्रतिनिधि छै ओकरा एहिठुमका काजसँ कोनो मतलब नहि छै। सब ओकरा मतलब छै कि एहि मैदानपर जे माटि भरेतै ताहिमे जे छै से हमरा ओहि फीटमे 4 फीट माटि भरेबाक छै, ताहिमे मात्र एतऽ 1 टेलर 2 टेलरके पसारि कऽ हमरा पाइ कमाइसँ उगाही करैसँ मतलब छै। बिना सूचना पत्रके काज सबटा जे छै से करै छै, ओहि चीजसँ मतलब रहै छै एहिठुमका लोकसबके। लेकिन एहि चीजके लेल के बजतै? एहि चीजके लेल प्रखण्ड विकास पदाधिकारी तकके आवेदन जाइ छै तऽ ओकर जे छै से कोनो तरहक जाँच नहि होइ छै। डी डी सी तकके मिली भगत रहै छै। तऽ देख सकै छी अहाँ एहिठुमका व्यवस्था, एहिठुमका जे छै से हालत। तऽ एतऽ हाई इसकुलके फेरसँ चार दीवारीकरण भऽ सकै छै। पुरान भवनके तोड़िके एतऽ एकटा छोट छिन हाई इसकुलके इनडोर क्रिकेट गेमके कॉम्प्लेक्स एतऽ बनि सकै छै, आ सामनेमे हेलीपैडके जगहपर जे छै से हेलीपैड बनि सकै छै। आओर ई मैदानमे अहाँके क्रिकेटके सेहो जे छै से बहुत सुन्दर मैच टूर्नामेंट सबके आयोजन प्रदेश स्तरीय भऽ सकै छै। तऽ एहि चीजपर हमरा अहाँके सोचबाक जरूरत छै आओर तमाम ग्रामवासीसँ हम आग्रह करऽ चाहब जे एहि तमाम विषयके जे छै से एक बेर अपने सब जरूर चिन्तन करी, सोची आओर एहि चीजपर जे छै से अपने सब गोटा हमरा सहयोग करी, सङ्ग दी, तऽ निश्चित रूपे जे छै से इहो बदलाव जे छै से अहाँके देखऽके भेटत आओर जल्दी भेटत। अहाँ सब गोटा एक बेर जरूर हमर बातके प्रतिक्रिया जरूर देब। बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला।